कतेक भारी घटना भेलै हँ। लगमा आओर पालीके बीचमे, लगमा शम्भू चौक आ पालीके बीचमे जे हाइवे गेल छै, ओहिठमा एकटा टेम्पूके, ई टेम्पुएके गलती छै। टेम्पू रॉन्ग साइडमे चलै छलै आ कोनो गाड़ी आबिकऽ, पैघ गाड़ी आबिकऽ ठोकि देलकै। देख सकै छी अहाँसब कतेक भारी। एहिमे 3-4 आदमी छलथि पसिंजर, जेकि हमरे गाँवके छलथि। नाम विनय राम नाम छियनि, टुनय राम, टुनय राम नाम छलनि। बेचारे ओ देहान्त भऽ गेलनि हुनकर, आओर 3-4 गो हुनकर परिवारक लोकसब छलनि, ओ घायल छथि, हॉस्पिटलमे छथि। तऽ हुनकर घरके आसपासके हुनकर भातिज आओर बेटा सब सब आयल छनि एतऽ, लेकिन टेम्पूवला फरार भऽ गेलै। देख सकै छियै, जे भी गाड़ी चलबै छी हुनका सबसँ इएह निवेदन यऽ कि अहाँ सब कनि अपन सुरक्षा, अपन साइड देखि कऽ चलायल करियौ। अहाँके सङ्गे सङ्गे अहाँके पसिंजरके जान रहै छै गाड़ीमे, ओहिके बारेमे सोचैत अहाँ सब गाड़ी चलायल करियौ। एना नहि केम्हरोसँ केम्हरो, बेसी नीन्द लागल रहैए तऽ नहि चलायल करियौ राति बिराति गाड़ी। आ सुनैमे आयल हँ जे गाड़ीवलाके नीन्द लगै छलै आओर ड्रिंक सेहो कयने छलथि, हल्का फल्का ड्रिंक सेहो कयने छलथि। तऽ ईसब कए कऽ अहाँसब गाड़ी चलाबै छियै, तखन पसिंजरके बैसाबै छियै, ई गलत भेल। आ ई जान चलि गेलै एकटा आदमीके आ सब हॉस्पिटलमे भर्ती छै। कतेक भारी घटना भेलै हुनका सब सङ्गे से बुझि सकै छी अहाँसब। ताहि दुआरे से गाड़ीवला सबसँ इएह निवेदन यऽ कि अहाँसब यदि ड्रिंकमे रहै छी, अहाँ सबके बेसी नीन्द लागैए, तऽ अहाँ नहि बैसायल करियौ पसिंजरके। या हिनकासँ आओर सवाल जवाब, ई हुनके अगल बगलके छथिन, तऽ की अहाँ की कहै छियै? ड्रिंक नहि कए कऽ, ड्रिंक करै छै ने, दारू शराब पी कऽ ड्राइवरी नहि करैके चाही। हँ, सही बात छै, ड्रिंक सब कए कऽ नहि चलायल करियौ। देखै छियै अहाँ सब, देख सकै छी कतेक भारी घटना भेल छै। हाईवे छियै, हाईवे पर अहाँ कतौ सही बात छै। हाईवे पर बड़का बड़का राति बिराति गाड़ी चलै छै, ट्रक सब चलै छै, आ हमरा लगैए अन्दाजा ई 1-1.5 बजेके बात छियै, तऽ ओहि दरमियानमे ट्रके त्रकेसँ, ट्रके ट्रके त्रकेसँ एहिमे धक्का लागल छै। देख सकै छी अहाँ सब। तऽ एतबा कहऽ चाहब कि ड्राइवर सबसँ निवेदन यऽ कि अहाँ सब यदि नहि रहै छियै सक्षम गाड़ी चलबैके लेल, तऽ अहाँ सब नहि चलायल करियौ, पसिंजर नहि बैसायल करियौ। धन्यवाद।